नमस्कार, अपने लोकनिके स्वागत कर रहल छी एखन माँ ज्वालामुखी स्थान कसरौलसँ। और एहिठाम माँ ज्वालामुखीके ई मिथिलामे पहिल जगह मानल जाइ छै जे सर्वप्रथम माँ ज्वालामुखी इएह ठाम जे छै से मिथिलामे एली है और तकरा बाद जे छै से मिथिलाक घर आङ्गन विभिन्न जगह जे छै से माँ ज्वालामुखी एहिठामसँ गेलथि है। माँ ज्वालामुखीके भक्त शम्भू बाबासँ सर्वप्रथम जे छै से हमरा सब एहि चीजके अनुमति लेलहुँ हेँ जे बाबा एहि जगहके जे छै से हमरा सब जे मिथिला सांस्कृतिक यात्रामे हमरा सब निकलल छी, ताहिमे विभिन्न जगह शूट केलाके बाद जे छै से माँ ज्वालामुखीके स्थानके हमहूँ शूट करऽ चाहै छी। बाबा अनुमति देलनि हेँ जे भगवती स्थान अपने शूट कऽ सकै छी। तकरा बाद जे छै से हमसब कोशिश करब जे चली भगवती स्थान चली आओर ओहिके बाद जे अन्दरमे भीतरमे मैयाके ज्वालामुखीके जे पंडित जी छथिन हुनकासँ ज्वालामुखी ज्वाला मैयाके बारेमे हमरा सब जानकारी लेब। तऽ चली हमरा सब अन्दर आओर भगवतीके दर्शन हमरा सब करी। हमरा सब मन्दिर परिसरमे आबि गेल छी आओर एहिठामसँ हमसब चली मैयाके गह्वरमे आओर तकरा बाद फेर एहिठाम पण्डितजीसँ हमसब बातचीत करब आओर ज्वाला मैयाके जे महिमा छनि तकरा विषयमे पण्डितजीसँ जे छै से हमसब जानकारी लेब। आउ अन्दर आबी हमसब। एखन मैया परिसरमे हमरा सब छी आओर मैयाके पुजगरी छथि जीवछ पाठक जी हमरा सङ्गे छथि। पण्डितजीसँ हम कहबनि जे राजीव जी कनि अहाँ एम्हर आबी आओर एहिठामसँ मैयाके जे पीढ़ी छनि, कारण अपना तऽ घर घरमे पीढ़ी रहलैए आओर ज्वालामुखीके जेना कहने रही कि पहिल ई स्थान छनि जाहिठाम ज्वाला मैया आयल छलथि हेँ। तकरा बाद जे छै से एहिठामसँ ज्वाला मैया मिथिला घर घरमे अपन आशीर्वाद दैत पहुँचलखिन हेँ। तऽ पण्डित जी ज्वाला मैयाके जे एहिठाम आगमन भेलनि तकरा विषयमे हम संक्षेपमे जे छै से अपनेसँ जानकारी चाहब। एहिठाम लखतराज पाण्डे नाम छलनि, वएह मैयाके आनलकनि। बहुत तपस्यासँ बहुत कठिनसँ मैया एतऽ एलखिन। हिनकर वएह छलनि हेँ जे जतऽ हमरा तू राखि देबऽ ततऽसँ हम फेर जा नहि सकै छी। तऽ मैया बहुत डेगे पोशाक कोसे छागर लैत मैया आओर किछु रहनि मगर ओतेक नहि पार लगलनि। तऽ कोसे छागर डेगे पूजा लैत मैया एतऽ पहुँच गेलखिन। एतऽ बहुत जङ्गल छलै हँ। मैया एतऽ पहुँचलाके बाद हुनका अपन पेशाब लगलनि चाहे जे लगलनि, एतेक लगलनि जे एतेक दूरमे कतहु किछु नहि लगलनि। एतऽ आबि हुनका मैया महिमा रहनि रहैके। एतऽ रस्ता रहै नहि, पहिने ई गाँव रहै। मैया एतऽ रहि गेलखिन, कहलखिन एतऽसँ आब हम कतहु जा नहि सकै छी। बस ओहि दिनसँ पूजा पाठ सब शुरू हुअ लगलै। एहिठाम जे छै से लगातार भक्त सब अबै छथि आओर कोन कोन तरहक जे छै से मनोकामना लऽ कऽ अबै छथिन आओर की केना होइ छै एहि जगहपर? एहि जगहपर जिनका जे इच्छा होइ छै से चढ़ाउ दियौ। एतऽ किनकोसँ मांग नहि किछु होइ छै, चाहे केओ रहथिन, राजा रहथि आ रङ्क रहथि। आ बाबा लगमे तऽ आओर कोनो चीज किनकोसँ मांगे नहि छै, हुनका लगमे तऽ ईसब चर्चे नहि करियौ। एहि दरबारमे जिनका प्रसाद चढ़बैके हुए जे चढ़बैके हुए अपन इच्छा इच्छासँ आ चढ़ा। तऽ शम्भू बाबा जे छै से एहिठाम पूरा सबके आशीर्वाद दै छथिन सब तरहे आओर बाबा जे छै बाबाके चमत्कार तऽ सबके पते छै। तऽ हम चाहब जे बाबाके महिमाके विषयमे किछु अपने। बाबा तऽ एहि गामके छथि। बाबा 4-5 साल तऽ बाबा पड़ले रहलथि। कोनो हुनका डॉक्टर सब तऽ निर्देश देलकनि जे आब ठीके ने, आब मैयाके महिमा रहलनि। साल 2 साल पहल एतेक कष्ट दुनिआँमे, दुनिआँमे बहुत कष्ट छै, एतेक कष्ट मनुष्य बुते नहि झेल सकै छै। ततेक कष्टमे बाबा बनैत बनैत तहन बाबा बनलखिन। आब ओ बाबा बनलखिन जे दुनिआँमे ई बाबा सबके जोड़ा दुनिआँमे कतहु कतहु छै। किएक तऽ कोनो महात्मा बाबाजी महीना 2 महीना भण्डारा करै छै, एहि बाबाके 4 साल छियै। आ कहाँसँ अबै छै कि ईश्वरे छथिन तऽ हुनका कहाँसँ अबै छै की अबै छै से थाह के कहि सकैए। आ मनुष्य बुते ई पार कतऽसँ लगतै जे हुनका थाह पेतै। तऽ हम चाहब जे चूँकि शम्भू बाबा जे छै तऽ शम्भू बाबाके विषयमे ई कहि सकै छी जे ज्वाला माइके अनन्य भक्त आओर जखन बाबाके माताजीके निधन भेलनि तकरा बाद जे छै से एकटा भण्डारा एहिठाम शुरू भेलै आओर ओ जे पण्डितजी कहलनि अनवरत ई 4 साल छै आओर कतऽसँ मरलाके बाद जी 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 हुनका देहावसानके बाद जे छै से ओहिके बाद जे ई भण्डारा शुरू भेलै से अनवरत एखन तक चलिए रहल छै आओर सामान कतऽसँ अबै छै आओर के दै छै से शायद ककरो पता नहि छै। जहन ईश्वरे छथिन हुनकर पता के पाबि सकै छै। जी। एहन तरहक जे चमत्कार छै ओ चमत्कार तऽ छैहे। हमरा लग किछु भक्त सब छथि, हम कोशिश करबनि जे हिनको सबसँ किछु बातचीत करियनि। अपने एहिठाम एलहुँ हेँ कोन तरहक मनोकामना लऽ कऽ? जिनका जे मनोकामना रहै छै, लोक आबै छथिन, ओ मनोकामना पूरा कऽ दै छथिन ओ माता। तऽ ई पहिल बेर अपने एलियै या एहिसँ पहिलहो आयल छलियै? नहि, हमसभ 3-4 बेर एतऽ एलियै आ जे जे मन मनमे रोपै छथिन ओ मनोकामना एतऽ आबि कऽ पूरा भऽ जाइ छै। अहाँ पहिल बेर एलहुँ हेँ? जी, हम 2-3 बेर आबि चुकल छी एतऽ। कतऽ अपने घर कतऽ छै? लगमा घनश्याम। जी जी। एहिठाम एलाके बाद केहन लगैए? बहुत रास तीर्थ स्थल अपनो घुमैत हैब, लेकिन ज्वाला मैयाके दरबारमे आबिकऽ केना केहन लगैए? एहिठाम सर अयलाके बाद बहुत ऊर्जाके अनुभव होइ छै, अन्दरसँ मनके बहुत शान्ति मिलै छै आओर जे भी आदमीके मनोरथ रहै छै एहिठाम पूर्ण होइ छै। भगवतीके एहन कृपा छै जे जे भी मनोकामना रहै छै ओ पूर्ण होइ छै। अपनेके शुभ नाम की भेलै? सीताराम झा। बेनीपुरके बगलमे बलहा छै। तहन तऽ अहाँ बगलेमे छी, तहन तऽ अहाँ अबैत जाइत रहैत हैब। नहि, ई दोसर बेर या तेसर बेर एलहुँ हँ आओर भगवतीके दरबारमे अयलाके बादमे जे तरहक कोनो अन्दर कष्ट छै या जे किछु अहाँ चाहबै, सही दिशा रहतै तऽ माता ओ पूरा करै छथिन, गलत नहि। तऽ ताहि दुआरे हिनकर कोनो ई तऽ अद्वितीय छथिन, एकदम बढ़िआँ। तऽ ई एकटा चमत्कारिक जगह छै आओर एहि जगहके विषयमे जे छै से जतेक बातचीत कयल जाय ओ कम, एहि दुआरे जे एहि जगहपर प्रत्यक्ष शम्भू बाबाके लीला आओर माँ ज्वालामुखीके जे लीला छै ओ नित्य लोक देखै छथि आओर ओकरे ई प्रतिफल छै जे एहिठाम लोक अबै छथि, जे कोनो मनोकामना लऽ कऽ अबै छथि, मनोकामना हुनकर पूर्ण होइ छनि। आओर सबसँ बड़का बात छै जे कहबे केलथि हँ पण्डित जी जे बाबा आओर एकर महात्म्य जे छै से माधव राय एकटा गीतके मादे ओहिमे ओ विस्तारसँ जे छै से ओ कहने छथिन बाबाके महात्म्य। आओर कनिक ओकरा ओहि गीतके जे छै से हम नरेट कऽ दै छी, कनिक ओकरा विस्तार कऽ दै छी। ततेक काल राजीव जे छै से मन्दिर जे परिसर छै ओहि परिसरके देखेतथि आओर हम अपने लोकनिके बता दै छी जे बाबा एक बेर बीमार पड़ल छलखिन हेँ आओर जखन पूरा डॉक्टर जे छै से हिनका निरसि देलकनि तऽ तकरा बाद एहन भेलै जे बाबाके माताजी ज्वाला मैयाके शरणमे जे छै से हुनका भेज देलखिन आओर ओहिके जे निर्माण छलै से बाबा वएह दवाइ रूपमे खाए लगला आओर ओहिके बाद ई स्थिति भेलै जे बाबा धीरे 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 स्वस्थ होइत गेलथि आओर ओहिके आइ लगभग 25 सालसँ बेसी भऽ गेलै आओर बिना अन्न जलके जे छै बाबा छथि। आओर कहबे केलहुँ हेँ जे जे भण्डारा छै हुनका माताजीके निधनके बाद ओ अनवरत चालिम साल छै जे कतेक लोक खेतै, कतऽसँ सामान औतै, केना अबै छै, नहि अबै छै, ई ककरो पता नहि छै, लेकिन ओ भण्डारा अनवरत अहिना चलि रहल छै। आओर ई जे प्रमाण छै, ई जे ज्वाला मैयाके चमत्कार छै, ओ जे शम्भू बाबाके चमत्कार छनि, ओ डेली प्रतिदिन जे छै से एहिठाम देखबामे भेटै छै। लोक ओकरा देखै छथि, भक्त एहिठाम अबै छथि, जे कोनो मनोकामना लऽ कऽ अबै छथि हुनका लोकनिक मनोकामना पूर्ण होइ छनि। आओर मिथिलामे खास कऽ जे एहन एहन तरहक जे जगह छै, जे शक्ति स्थल सब छै, तकर जे प्रमाण छै ओ प्रमाण एखनो सदेह सजीव जे छै जीबै छै। आओर तकर एकटा बड़ पैघ उदाहरण कसरौड़ स्थित ई ज्वाला मैयाके मन्दिर, ई शम्भू बाबाके कृपा अपने सबके भेट सकैए। मिथिलाक जे सांस्कृतिक विरासत सहेजबाक जे हमरा सभक यात्रा अइ, ओहि यात्रामे अपने लोकनि एहिठाम जरूर आबी आओर एहिठाम अयलाके बाद निश्चित रूपसँ ऊर्जाके संचार हैत। एकरा बगलमे एकटा पोखरि, सामनेमे एकटा पोखरि छै, हम राजीव जीसँ कहबनि जे ओहि पोखरिके दृश्य जे छै सेहो लेथि। आओर एहि पोखरिमे अहाँ देख सकै छियै जे पूर्णिक पात अर्थात कमलके फूल एहिमे खलखल एखन, हालाँकि फूल तऽ शायद हमरा नहि देखा रहल अइ, लेकिन जाहि तरहक कमलक पात छै, पूर्णिक पात छै, ओ देखलाके बाद कनेक नीक लागत अपने लोकनिके। हम चाहब जे राजीव जी एकरा देखाबथि। आओर एकटा सुन्दर सन छोट सन पोखरि आओर एहि पोखरिमे कमलक ई सुन्दर सन खिलल खिलल पात सब, एहिमे जखन फूल होइत हेतै निश्चित रूपसँ बड़ा मनोरम दृश्य लगैत हेतै। तऽ ई ज्वाला मैयाके दरबार आओर निश्चित रूपसँ एकटा अपना सबमे कहावत छै जे चारि पहर सोना बरसब, निश्चित रूपसँ जे छै से एहिठाम चारू पहर सोना बरसै छै। अहूँ सब एहिमे आबी आओर एहिठाम आबिकऽ मैयासँ आशीर्वाद ली। हमरा सभक सांस्कृतिक जे यात्रा अइ ओहि यात्रामे एहिठामसँ एतबे। अगिला कोनो जगहपर फेर हमरा सब अपने सबके लऽ कऽ चलब। ताधरिक लेल सहयोगी राजीव चौधरी, अमित कुमार झा, मदन झा और धीरेन्द्र झा के संग ललित नारायण झा ज्वाला मैया कसरौर के दरबार से अपने लोकनि से विदा लै छी। अगिला कोनो एहने सांस्कृतिक स्थल पर हमरा सब जायब, ओहिठुनका जे चीज छै, जे इतिहास छै, ताहि चीजके हमरा सब अपने लोकनिक लेल लऽ कऽ आयब और ओकरा पर्यटनके रूपमे केना विकसित कयल जाय इहो पर हमरा सब बातचीत करब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।